जोगिया के बेटा छियै की रे? हाँ हो दादा। मुठा नहीं से पता चल तोरो दादा एक समय में हमरो नंगोटिया यार रे, नंगोटिया यार, लेकिन भारी दोगला रहो, उधम मचबे रही उधम में से। लेकिन एक दिन एहनो होलो रो, तोरो बाप घर ढुकी में पकड़ा गेलो रो। पंचायती में हम ही बचेने छियो। पंचायती में गुटखा उटका खाइ छै की रे? अरे बेटी चोद नंगटा, पढ़ लिख, पढ़ लिख। हमरो बेटा देखे वहाँ शहर में पढ़े छै, शहर में। अरे बरगद का उजरे रंग का रहबे की रे? दादी जिंदे छो कि मरी गेलो रे? जिंदे छो। तोरो दादी एक समय में खूबे खजूरी गाछी में झुलबा झुललो छो, उधम मचा के राखी देने रहो। जो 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 खेल कूद जो देखियो इन्ने काम धाम। ओ बाबू, बाबू, शहर एकरा भेजते अनर्थ कए देलकै ये। बहिन चोद कहै रहियै हमरा। हे बियाह करै लेलकै। बाबू, बाबू, ओ बाबू। किछ के रे? साँझ जकना चिरकी रहलो छै, कुत्ता रटने छौ की रे? मोहन छोड़बा देखो बियाह कए लेलक हन शहर में। की अइलै की अइलै करै छौ, स्टाइल मारै लो जो घोड़ा में बैठी के। तू एक कुर्ती समझ में छन? ई की बोलै छै रे? तोरा नहि पता छौ हमरा हार्ट अटैक के बीमारी छै, मारे के विचार लगेने छै की रे? पेट में सुइया ले ले जी रहलो छियै, कनको हवा बंद होइ छै तऽ हमरो सांस फूले लागै छै। मजाक केने करै लो छै रे भाई तू? बैठ भाई, हमे मजाक करै छियै, आँय? बहनोइ लगबो हमे मजाक करबै तोरा से। और भेजो छोड़बा के हम बियाह करलक हन। शहर पढ़ै लए भेजै छै, दरोगा बनेबै बेटा के हम, इंजीनियर। बहिन बियाह करलक हन वहाँ जा। बहिन चो चललियै, हमरा की छै, हमे चललियै हन बहिन चो। बहिन चो जान मारी एक रहते हैं सर, ई तीसरो हार्ट अटैक छै। बहिन चो एक तऽ हमरा अपने नाश बैठी रहल छै। गांव में जो है ना खुला हवा मिलता है क्या? अभी गांव दिखाएंगे ना, वहाँ गांव में मेरा बाबू है, भैया है। क्या अब दो मिनट लगेगा अपना गांव जाने पे क्या बेबी? हाँ। हाँ। आपका गांव कितना कचरा है बाबू। इतना गांव कचरा में? गांव में रहते हैं आप? हाँ? अरे उसको कचरा नहीं बोलता है। हाँ। वो कचरा नहीं है, उसको जो है ना कुछ और बोलता है। अरे मेरे गांव में उतना अथी नहीं है, पूरा खुला हवा मिलता है वहाँ। बाबू मेरा है भी ना, शहर से आए हैं, देखिए कितना बड़ा बड़ा बिल्डिंग था। एक नंबर है, इसीलिए तो यहाँ लाए हैं घुमाने गांव। ये देखो मेरा गांव आ गया। बहुत ही कचरा है लेकिन। कचरा इधर आगे बढ़िया है। पैसा मिल गया था। ये बड़का देखलो शहर के के शहर के? हाँ। यही घर है? यही है घर अपना। बाबू रजवाज के गिरा। अरे बेटी चोद सही है मियां बियाह करी के। बेटी तोर लागे बाबू! लेके बियाह। खुश रह, खुश रह बेटा, खुश रह। तोरा रे भैगन तोर काटी देबो, काटी देबो। पढ़ै ने भेज देलियो पढ़ै ले, छौरी के उठा के अनले छौ। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह, खुश रह। गोर लग गया इसको। ये बुढ़ा कौन है? बुढ़ा कौन है? पप्पा है मेरा, पप्पा जन्मदाता। की बाबू, गोर लगो। को हम नहीं करते प्रणाम उणाम बुढ़ा से। कौन बुढ़ा है, हम नहीं जानते हैं। चलिए हमको रूम दिखाइएगा। शहर तऽ लुले छियै करी के बियाह, चले गेलै बाबू। भैगन चोत कर, हम तोरो मौसा छियो रे, छौरी के बाबू कहै छै? हाँ? टेंशन हमरा भारी भए गेलो छै। जे दऽ अयबै, आब हमरा खेकसी घर जाबे पड़तै। ई छोड़बा कहाँ से बहिन जो विदेशिया माल उठाय के नहीं लेने छै, बेटी जो नंगटा न दे, पता नहीं। अरे यार, कितना गर्मी है। ये गांव में लाइट भी नहीं है। अरे यार, कितना गर्मी है। अरे इधर आओ, बैठो, लूडो गोटी खेल करके टाइम पास कर लेते हैं। ए, हम छोड़बाक बड़का भाई भेलिए, भनसिया आइलो तो लूडो गोटी खेलो। ससुर भैंसुर के लाज नहीं सिखेने छन माय बाप। ससुर भसुर क्या होता है? आइए, बैठिए, खेलिए। ए बहिन चोद, पता नहीं कहाँ से उठा गेला नोनी लेने छै। ससुर भैंसुर के कोई लाज ध्यान नहीं छै, कहै छै लूडो गोटी खेलै लए। बहिन छोड़बा का हम पूछै छियै बेटी चो ननका। बर्बाद हो गेलियै, बर्बाद। ने तिलक मिललै, ने समधि मिललै, हमरा ख्वाहिश पूरा होलै। यही भेजने रहियै शहर पढ़ै लए, बर्बाद करके छोड़ि देलकै हमरा। शहर से मॉडल उठा कऽ आनि लेलकै, हमरा गोर तहात न लागलकै। ए, गोर लागथन हिनका गोर। बहिन चोद, हमरा के चावल लूडो गोटी खेलबै आ भैंसुर जी के तऽ एकरा वहाँ पैसा तिलक दो, माइल देहक से साड़ी तन माइल। होशियार बनै छौ ने, दरोगा बनेबे बेटा के, दरोगा नाम रोशन करते क्षेत्र में। कुर्ता धोती मारबे जे मारियो। रे, ज्यादा ओल बोल नहि कर। ओकरा हम ही जन्मेने छियै, ओकरा से ज्यादा हमरा लूर छै, समझलै? शांत रह, शांत रह। अभी देखा हमे की करै छियै।